अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। बिहार में राजनीतिक दल सब चुनावक तैयारी तेज क देने अछि। सत्ता पक्ष आ विपक्ष में वार पलटवारक सिलसिला जारी अछि। एहि बीच मुख्यमंत्री नीतीश कुमार शनि के दिल्ली के लेल रवाना भ गेलथि। चुनाव से पहिने मुख्यमंत्री नीतीश कुमारक ई दिल्ली दौरा महत्वपूर्ण मानल जा रहल अछि। बिहार विधानसभा चुनाव में सब राजनीतिक दल विशिष्ट लोक लुभावन वादा क रहल अछि। इंडिया गठबंधनक समन्वय समिति के अध्यक्ष तेजस्वी यादव घोषणा कयलनि जे हुनकर सरकार बनल त बिहार में 100% डोमिसाइल नीति लागू करब। एहि सँ बिहार के नौकरी एहि ठामक निवासी के भेटत। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शनि के कहलनि जे राज्य आ केंद्र शासित प्रदेश सब सँ निवेश के प्रोत्साहित करबाक व रोजगार उत्पन्न करबाक लेल नीति संबंधी रुकावट सबके दूर क लेबाक अछि। ओ एहि पर बल देलनि जे यदि केंद्र सरकार आ राज्य सरकार एक संग टीम इंडिया जकाँ काज करत त कोनो लक्ष्य असंभव नहि अछि। केंद्र सरकार 2024-25 वित्त वर्ष लेल कर्मचारी भविष्य निधि यानी कि पीएफ जमा पर 8.25% ब्याज दर के मंजूरी देलक अछि। ई ब्याज दर पिछला वित्त वर्षक समान राखल गेल अछि। असमक मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा काल्हि केंद्रीय रसायन आ खाद मंत्री जगत प्रकाश नड्डा सँ भेंट क ब्राउनफील्ड अमोनिया यूरिया कॉम्प्लेक्सक लेल जारी जमीनी काज के तेज करबा मे हुनकर मदद मांगलथि। दरभंगा में बने वाला अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थानक विस्तृत कार्य योजना अगिला 2 मास में तैयार होयबाक उम्मीद अछि। हालहि में केंद्र सरकार केर अधिकारीक संग एगो उच्च स्तरीय बैसार में एकर प्रगति के बारे में जानकारी साझा कयल गेल छल। जल संसाधन विभागक प्रधान सचिव एहि बैसार में सुझाव देलखिन जे एम्स परिसरक चारू कात रिंग बांध बनाओल जाय, जाहि सँ एकरा जल प्रलय सँ बचाओल जा सके। असम के मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत विश्व शर्मा काल्हि केंद्रीय गृह मंत्री अमित शाह सँ भेंट क असम सँ जुड़ल विभिन्न मुद्दाक जानकारी देलथि। मधुबनी में निगरानी विभागक टीम एकटा पैघ कार्रवाई केलक। टीम जयनगर अंचलक अंचल निरीक्षक अजय कुमार मंडल के 3 लाख रुपया घूस लैत रंगे हाथ गिरफ्तार केलक अछि। आरोप अछि जे अजय कुमार मंडल दाखिल खारिज के लेल 20 लाख रुपया घूस मांगने छलाह। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एहि के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।